जय मिथिला। हम टिंकू झा। गाँव घरमे कॉलममे देखियौ, पिकनिक जे कहै छै, पहिले जमानामे अहूँ सब केने हैब, सब जोगाड़ कऽ कऽ। आ ई देखियौ, ई भैया सब, छोट भाई सब, सब बैस कऽ एक साथ खा रहल छथि। आ जे खाइ छथि ताहिपर अहाँ सब कमेंट्समे कोनो गल, जकरा जे नीक लगै छै वएह खाइ छै। बौआ, की नाम छै? लाल बाबू। आँय? लाल बाबू। लाल बाबू, पूरा नाम कह। लाल बाबू कथी? मंडल। मंडल। लाल बाबू, देखियौ, ई मंडल जी छथि। कथी खाइ छै बौआ? हँ, ई कलममे की खाइ छह? मीट छै। मीट खाइ छह? देखियौ, मीट चावल। ई हमर दोस्त छथि, देखियौ। परवेज आलम। कहियौ की, बड़ा पिकनिक खा रहल छियै? हाँ, अस्सलाम वालेकुम भाई। बहुत अच्छा लगा। और मैथिलीमे पहिले बाजऽ भाई। बहुत बढ़िया लागल जी। हाँ। हाँ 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 मैथिलीमे बाजऽ। बढ़िया लगल हुआ। हाँ, बढ़िया। देखियौ ने हिनकर। ई घनश्याम। आलम जी के देखियौ। सिर्फ कैप पर कॉन्सेंट्रेट केने छथि। घनश्याम बाकी भाई। बाहर में जाय। बहुत केहन बनल अछि पिकनिक? छलए। हँ। आ, बहुत दिन के बाद आइ संजोग एहन बनलै जे बहुत रास बहरिया मित्र सब गाँव आयल छलाह है। तऽ गाछी में प्लान भेलै वनभोज के आ खूब सुंदर मांस भात के से कार्यक्रम भेलै आ खूब आनंदित छै। खूब आनंदित छै। हाँ हाँ आइ सदियों के बाद अहाँ सब खेने हैब। गंगा जी के मुखिया जी से पुछियौ। की यौ गंगा भैया, नाम गंगा भैया, की खाइ छियै यौ? मांस भात खाइ छी। हँ, पिकनिक करै छी। पिकनिक कहै छियै कलम मे। कलम मे। आ हमर अखिलेश बहरिया ये, भतीजा ये, ओकरा हम बहुत बहुत धन्यवाद दै छियै जे बनेलक के से जोड़ा नहि छै ओकर। जोड़ा बहुत बहुत नहि। धन्यवाद। की यौ? एक नंबर गप कहला है। सुनू ने, चावल कलकत्ता से मंगेने छलै ओ कलकत्ता चावल के भात बनलैया बेस्ट क्लास। और घनश्याम जे रोटी बना के ले घी लगा के, ओहो बहुत एकदम बढ़िया। और दोस्त के देख लियौ। देखियौ, सुधीर भैया, भैया। बहुत समझदारी ई वाला। कहै छै।